अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ सातम दिनके कथा लऽ कऽ, माता गौरीके तपस्या। सातम दिन तपस्या छनि, आठम दिन बर बरियाती छनि, नवम दिनमे मैनाके मुँह भङ्ग छनि। तऽ सातम दिनके कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ, तऽ अपने सब सुनू आ लाइक करू, सब्सक्राइब करू। कहऽके नहि बिसरब, जरूर कहब। गलती सही सब जे सब होइए से क्षमा करब, माफी मङ्गै छी। कोनोमे कनि खाँसी भऽ गेल होत, चाहे खा गेल होत, से सब माफी माँगै छी। तऽ सुनू अपने सब गौरीके तपस्या। जखन कामदेव दहन भऽ गेलखिन हँ तऽ माता गौरी जे छथिन से बहुत चिन्तित भऽ गेलखिन हँ, बहुत डेरा गेलखिन हँ। आब कहै छथिन कोन उपाय करबै जे महादेव भेटता हमरा? महादेव नहि भेटथिन की? बड़ा चिन्तित छथिन, बहुत ज्यादा चिन्तित छथिन। तखने नारद जी एलखिन हँ। नारद जी कहलखिन हँ कि माता, अहाँ कथी लए चिन्तित छी? कहलखिन हँ कामदेव दहन भऽ गेलखिन हँ, महादेव हमरा नहि पूछै छथिन, हम कोन उपाय करू? नारद, अहाँ हमरा बताउ। कहलखिन हँ माता, बिना तपस्याके अहाँके महादेव नहि भेटता, तऽ ओहिके लेल हमरा की करऽ पड़तै से नारद अहाँ बताउ। कहलखिन ओहिके लेल तऽ अहाँके वनमे जा कऽ तपस्या करऽ पड़त। आब ई बात जे मनाइन सुनलखिन तऽ मनाइन कहै छथिन हम वनमे नहि जाय देबनि, हमर दुलारी बेटी छथि, हमर सुकुमारी बेटी छथि, हमर फूलसँ पलल बेटी छथि, हम कोना हिनका वनमे जाय देबै? घरेमे सभ देवी देवता छनि, घरेमे तपस्या करथिन, घरेमे पूजा करथिन, महादेव भेटथिन। आब नारद कहलखिन हँ घरके तपस्यासँ हिनका नहि भेटयवला छनि, हिनकर कनि दिन तक तपस्या नहि चलतनि, हिनकर 12 साल तक तपस्या चलतनि। आब ई बात जे मनाइन सुनलखिन तऽ मनाइन मारि कनै छथिन, मारि कनै छथिन, बुझली? मनाइन कहै छथिन हम बेटीके नहि जा तपस्या करऽ देबऽला। ओहि लए माता गौरी खिन खिन रहऽ लगलखिन हँ, नहि किछु बजै छथिन, नहि हँसै छथिन, नहि नीकसँ बात करै छथिन, नहि नीकसँ भोजन करै छथिन। जखन विरहके टीस उठै छै ने तखन किछु नहि नीक लगै छै। कहै छै मुझे उठे विरहके टीस सखी भोले बाबा जाऊँगा। तऽ भोला बाबाके जखन टीस उठै छै तखन किछु नहि नीक लगै छै। प्रेमीके प्रेमिकाके लेल जखन टीस उठै छै तखन किछु नहि नीक लगै छै। पत्नीके पतिके लेल जखन टीस उठै छै तऽ किछु नहि नीक लगै छै, पतिए याद अबै छनि। आब महादेवके पाबऽके लेल माता रानी जे छथिन से बेचैन छथिन, आब कोन उपाय करू? जखन हिमालय देखलखिन एहन भेल हुनका माताके गौरीके तऽ कहै छथिन जाय दियौन गौरीके तपस्या करऽ, नहि करऽ जयथिन तपस्या तऽ गौरी जे छनि से अपन ठीक नहि रहथिन। मनाइन मानऽ लए तैयार नहि छथिन, लेकिन तैयो आब की करथुन? हिमालय तैयार भेलखिन हँ, 5टा सङ्गीके सङ्ग हुनका भेजलखिन हँ। सभटा सोना चाँदी उतारि लेलखिन, बलकल पहिर लेलखिन हँ, जूड़ा बना लेलखिन हँ, बेलपत्रके श्रृंगार कऽ लेलखिन, फूलके श्रृंगार कऽ लेलखिन हँ, चलि गेलखिन हँ। गौरी शङ्कर एकटा वन छै, गौरी शङ्कर वनमे जा कऽ ओहिठमन जे छै से वेदी बनेलखिन हँ। ओहि वनमे फल फूलसँ लदल वन छै, ओहिमे हुनकर नदी छै, कल कल पानि छै, फल फूलसँ लादल वन छै, ओहिठमन वेदी बनेलखिन हँ पीपरके गाछ लग, आ ओहिठमन तपस्या माता करऽ लगलखिन। तपस्या करैत करैत 5 वर्ष भऽ गेलनि हँ फल फूल खा कऽ। तकर बाद कहलखिन हँ सुखल पात खा कऽ तपस्या करब। 5 साल सुखल पात खा कऽ तपस्या केलखिन हँ। जाड़ महिनामे नदीमे घुसि कऽ आ तपस्या केलखिन हँ ठण्डा पानिमे। गर्मी महिनामे सूर्यके तरफ देख कऽ चारू तरफ अग्नि जोड़ि कऽ तपस्या केलखिन हँ। बरसातके महिनामे बाहरमे ठाढ़ भऽ कऽ तपस्या केलखिन हँ। हिनकर तपस्यासँ मुनि महात्मा सब दर्शन करऽ अबै छनि, बड़का बड़का जटा भऽ गेल छनि हिनका, मुनि महात्मा सब अबै छनि दर्शन करऽ लए, ब्रह्माके ब्रह्माण्ड डोलऽ लगलनि, सब सप्तऋषि सब दर्शन करऽ अबै छनि। कहै छथिन बाप रे, एहन कठोर तपस्या तऽ केओ केनही नहि छलैए, साँसके रोकि कऽ तपस्या केलखिन हँ। आब तऽ भोला बाबाके प्रसन्न भऽ जायके चाहिन। 12 वर्ष भऽ गेलनि तपस्या करैत करैत। देखियौ, जकर बेटी गेलखिन हँ 5 साल 7 सालमे गेलखिन तपस्या करला, हुनकर बेटीके 12 वर्ष भऽ गेलनि, युवती भऽ गेलखिन हँ तपस्या करैत करैत। आब महादेव लगमे सभ लोक गेलखिन हँ कहऽके लेल महादेव, आब हुनकर माता रानीके तपस्या पूरा भऽ गेलनि, तारकासुर एकदम उत्पात मचेने छै, अपने विवाह करू हुनकासँ, आ बड्ड तपस्या भेल, घोर तपस्या, ओहन तपस्या केओ नहि केने छलथि हँ, अहाँ जाउ। आब भोला बाबा कहलखिन ठीक छै, आब अहाँ सब जाउ, हम जाइ छी ने माता रानी लगमे। भोला बाबा रूप बदलि कऽ गेलखिन हँ, आ सङ्गी सब छथिन, तपस्यासँ उठि कऽ आयल छथिन ओहि कुटियामे। भोला बाबाके कहल देलखिन हँ बैसऽ लए आसन, कहलखिन हँ बैसू अपने, बैसू अपने, आसन देलखिन हँ हुनका। आसन दऽ कऽ हुनका आसन दऽ कऽ हुनका बैसऽ लए कहलखिन हँ। आ बैसलखिन हँ तऽ कहै छथिन भोला बाबा जे की कहै छनि हुनका से अहाँ ककरा लए एतेक तपस्या घोर करै छी? तऽ हुनकर सङ्गी सब कहलखिन हँ महादेवके लेल। कहै छथिन बक छी, केना महादेवके लेल तपस्या करै छी? हुनका नहि बापके ठेकान छनि, नहि हुनका गामके ठेकान छनि, नहि हुनका अत्ता छनि, नहि हुनका पत्ता छनि, तिनका लए अहाँ तपस्या करै छी? आब ई बात सब जे कहै छथिन माता गौरीके एकदम एकदमसँ होइ छै कि आब हिनका बुढ़बाके कण्ठ फोड़ि दी कि की करी। कहलखिन जे किछोके ठेकान छै, नहि घर छै, नहि दुआर छै, अहाँके भगजोगनीसँ प्रेम भऽ गेल। अहाँ विष्णुसँ प्रेम करितहुँ, ब्रह्मासँ प्रेम करितहुँ, गन्धर्वसँ प्रेम करितहुँ, धर्मराज सबके लेल तपस्या करितहुँ, हमरा तऽ अहाँके बैसनाइ पाप लगैए एहिठमन। गेदाय गेदाय जेकि हुनका भगजोगनीसँ सूर्यके ज्योति सनके छोड़िकऽ अहाँ भगजोगनीसँ अहाँ विवाह करब? ओकरा भाँग खा कऽ भकुआयल रहै छै, साँप बाघ लटकल रहै छै, मैदानमे रहै छै, कैलाशपर रहै छै, घर नहि दुआर छै, नहि खानदानके पता छै, नहि कुलके पता छै, नहि घर छै, केना कऽ कऽ ओकरासँ विवाह करब? अपन महादेव तते शिकायत करै छथिन। माता गौरी तमतमा गेलखिन हँ। माता गौरी उठि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन हँ। कहलखिन हम महादेवके तऽ शिकायत नहि सुनि सकै छी, कहि दियौ ने सन्तके चलि जाइ लए, नहि तऽ हम श्राप दऽ देबनि, ई श्रापित भऽ जेथिन। कहै छथिन केना कऽ कऽ करै छी हुनकासँ तपस्या? खानो अहाँके दस छै, मृगछाल अहाँके पहिरेता, साँप बाघ अहाँके रहत, सब तरि घर दुआर अन्हार रहत, अहाँ कोना हुनकासँ विवाह करब? आब ओ कहै छथिन माता गौरी हुनका कहि दियौन जे चलि जेथिन एहिठमनसँ, नहि तऽ गड़बड़ भऽ जेतनि। एहिठमन हम तपस्या हम एते तपस्या महादेवके लेल केलियै आ हुनकर देखियौ तऽ केहन केहन बात बजै छथिन। हुनका कहि दियौन, नहि तऽ हम श्राप दऽ देबनि। महादेव कहै छथिन हम अपन शिकायत बड्ड कऽ लेलियै। माता बड्ड तमसा गेलखिन। की केलखिन हँ माता? सीधे तमतमा कऽ उठलखिन हँ, काली रूप धरला कि महादेव की केलखिन हँ? अपना रूपमे आबि गेलखिन हँ। महादेव हुनकर रास्ता रोकि लेलखिन हँ। कहै छथिन कि जे हमहीँ छी महादेव। कहलखिन जहन हमरापर माँगू, की मङ्गै छी? कहलखिन जखन अहाँ हमरापर प्रसन्न छी तऽ हम अहाँके बर रूपमे अपना आमन्त्रित करै छी। हम बर बनेने छी 7 जन्मके लेल, जन्म जन्मान्तरके लेल अहीँ हमर पति छी। एब मस्त महादेव कहि देलखिन हँ। कहलखिन हँ आब हम बर बनि, हमरा सङ्गे चलू। आब महादेव कहै छथिन गौरीके, हे प्रिय, आब हमरा सङ्गे चलू, बड्ड आब अहाँके जे छै वियोग सहल नहि जाइए, आब हमरा सङ्गे चलू, बसहा बरदियापर बैसू आ चलू हमरा सङ्गे। माता गौरी कहै छथिन कोना कऽ हम अहाँके सङ्गे जायब? हमर बाप माय जे हमरा विश्वास कऽ कऽ भेजलखिन हँ वनमे जे जाउ अहाँ तपस्या कऽ कऽ आयब, तकरा हम बातके मोड़ि कऽ कोना कऽ अहाँके सङ्गे जायब? आब अहाँ कैलाशपर जाउ, बड़का लोकके हमरा ओहिठाम भेजू, हमरा विवाहके दिन फिक्स करबाउ आ विवाह करू। कहलखिन ठीक छै प्रिय। ओहिठामसँ महादेव चलि गेलखिन हँ। एम्हर जे छनि से सब सङ्गी सबके सङ्ग आब कहलखिन अपना घर जायब। हिमालय बड्ड खुश छथिन, आइ हमर बेटी अबैए, आइ हमर बेटी अबैए। हिमालय पाँचो पकवान बनबबै छथिन, माय सजै छै, दुआरिपर दौड़ दौड़ कऽ जाइ छथिन, हमर बेटी कखन आयत, हमर बेटी कखन आयत? बेटीके देखलखिन हँ, बड़का बड़का जटा, बड़का बड़का नह, मुँह सूखि गेल। बेटीके सीधे गला लगा कऽ कानऽ लगलखिन। मनाइन खूब कनै छथिन, खूब कनै छथिन मनाइन। हुनका श्रृंगार प्रात भेने भरि माथ तेल धऽ कऽ जटा सब फोड़ै छनि। देखियौ जे शक्ति स्वरूपा माता दुनिआँके माता छथिन, हुनका हुनकर माता जे अवतार लेने छथिन मनाइन, से हुनकर कंघी केशमे करै छनि, हुनका जे जटा फोड़ै छनि, हुनका 2 चोटी केश बनै छथिन। बताउ केहन समय हेतै, केहन नीक लगैत हेतै, केहन मन खुश हेतै जे माता रानी जे जगतके माता छथिन, दुनिआँके माता छथिन, सभक माता छथिन, हुनकर केश झाड़ै छथिन मनाइन। कते हुनकर सौभाग्य छनि मनाइनके से केश झाड़ै छथिन, हुनका कंघी करै छथिन, हुनका मुँह पोछै छथिन, हुनका श्रृंगार करै छथिन। माताके लीला देखियौन। आ तखन प्रात भेने सप्तऋषि एलखिन हँ, अरुन्धति एलखिन हँ, हुनकर स्वागत केलखिन हँ। हिमालय बैसक लग देलखिन हँ, भोजन पानीके व्यवस्था केलखिन हँ, सभटा व्यवस्था केलखिन हँ। महादेवक विवाहके, माता गौरीके विवाहके दिन तकलखिन हँ। फागुन महीनाके चतुर्दशी तिथिके शिवराति जे होइए, चतुर्दशी तिथिके हुनकर दिन भेलनि हँ विवाहक। हुनकर तिलक जे पड़तनि से शिव पञ्चमी जे होइए ताहि दिनका तिलक पड़तनि, हुनकर हरदि लगतनि। हुनकर हरदि लागऽ लगै छनि 5 दिन पहिले, हुनकर तिलक लगतनि। आ ओ जे होइए एकटा चतुर्दशी जे होइए नर्क निवारण, ओहि दिन जे छनि हुनकर से सभटा दिन लऽ कऽ अबै छथिन सप्तऋषि सब जे छथिन से अरुन्धति सब छथिन। ते जखने हुनका विवाहके दिन भेलनि हँ जायके, विवाह करऽके लेल, आब जे छथिन से मैना बड्ड कनै छथिन। कहै छै मैनाके आँखिसँ बहैए नोर, मैया करै छथि 16 सिंगार, कोना रहब गौरी बिन, कोना रहब गौरी बिन। 12 वर्ष तक तपस्ये केलखिन हेँ, आब एलखिन हेँ, हुनकर विवाहे भऽ जेतनि तऽ मैना बड्ड कनै छथिन, बड्ड ठोहि पारि पारि कऽ कनै छथिन। अरुन्धती समझबै छथिन जे देवोके देव महादेव छथिन, सृष्टिके रचयिता छथिन, संहारकर्ता छथिन, महादेव बड्ड सुन्दर छथिन, हुनका लए तपस्या केलखिन हेँ, ओ अहाँके जमाए छथि, हुनकर आब विवाह दानके अहाँ तैयारी करू। कानू नहि, जहन बेटीके जीवन छै तऽ बेटी अपन घर सजा कऽ दोसरके घर सजबै छै। बेटी एकेटाके नहि होइ छै, समाजक बेटी होइ छै। बेटी जे छै तीन कुल तारै छै। बेटी अपने किए कनै छी? अपनहु तऽ किनको बेटी छियनि, अपने किए कनै छियनि? आब सप्तऋषि दिन कहि कऽ, तिथि कहि कऽ चलि गेलखिन हँ। महादेवके ओहिठमन गेलखिन हँ, महादेवके कहलखिन हँ जे अहाँके फागुनके चतुर्दशीके विवाह अइ, अपने आब तैयारी करू, सभतरि पत्र पठाउ, सभतरि लिखू पढ़ू, पत्र पठाउ। कहलखिन हँ कि आब अहीँ सभतरि पत्र पठायब? नहि। महादेवके देलखिन हँ सभके पत्र लिखि लिखि कऽ। महादेव जे छनि से सभतरि पत्र पठबै छथिन। तऽ सातम दिनके कथामे इएह अइ। एम्हर मनाइन तैयारी करै छथिन। आठम दिनके कथामे अपने सबके बर बरातीके सुनब। तऽ एहि कथामे इएह छलय। नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। हमरा तऽ जरूर कहू। अहाँसभ बिसरि जाइ छी तऽ हमरा नहि नीक लगैए जे बिसरि गेलहुँ, किछु नहि कहलहुँ। नीक लगैए सेहो कहू, अधलाह लगैए सेहो कहू। आब एहि कथामे इएह छलय। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।